बर्तन धोइ लियै, मोन नहि ठीक हमर लागैए। हँ से कतऽ गेलै नहि ये भौजी गेलै। आइ की भेल? ननद के समझा ले भैया। की केलक यौ बौआ? बियाह दान जहन कऽ देने छियै तखनो जे छै एहि तरहके जे काम जे करै जे छै। यौ बियाह दान तऽ कऽ देने छियै बुझलहुँ, नहि बसै छै सासुरमे बुझलहुँ। नहि बसै छै तऽ बसबबियौ ने। हैं कि गाँव टोलाके जे छै घिनेतै। ओकरा भाय चढ़ेने छै कपार पर। भाय की चढ़ेने कऽ छै। देलक यौ? की कहि ये देलक? गाछीमे मिलै छला छौड़ा सब। गाछी मिलै छलै छाड़ा सब? हँ। है, झूठ नहि बाजू, ठीक छै हम तऽ ने? झूठे बाजै छी, हम ककरो झूठे अथी नहि बाजै छी। करी, कलंक नहि दिही। हमरा पता है विश्वास नहि करब आ कैला विश्वास करबै पराया पर, लेकिन सर समाज की छी ताहि दुआरे कहलहुँ हँ ने। हम दोसरो घरमे कह गेलियै। हेलो सुनू, बदमाश छै, ओकरा ओ घरवला नहि पसन्द छै बुझलहुँ। हम सब सब दिन बात भाय बुझ रखले रखलकै दुलार प्यारसँ, लेकिन ई नहि छै जे कोनो छोड़ा मनसासँ बातचीत आइ करी। कहि देलहुँ ने तहन आइ अहाँके बुरा लागि रहल अइ, काल्हि जहन ऊँच नीच करत तखन जे छै कहबै हँ बौआ हमरा जे छै विक्रम बौआके सहिए बात तऽ हम कहने की रहए। देखलियै? छौड़ाके साथमे बसवारीके गाछीमे जे छै मिलै छलए। ओनाहिते बातचीत करैत हेतै, हेतै कियो बुझलहुँ आ ये या चिन्है जानैत बातचीत हेतै। हँ मानू बातचीत तऽ हँ? बातचीत केना एखन बातचीत हमसब कऽ रहल छियै कि हाथ पैर पकड़ि कऽ बातचीत हेतै, गला मिल कऽ बातचीत हेतै? से सब करै आँय? छलै? हँ ये। है, अहाँके देखैमे धोखा भेल हैत बुझलहुँ। नहि, हम आँखिमे अहाँ चश्मा कथी नहि लगेने करियौ। छी, आँखिमे ओ चश्मा ओ तऽ लगेने गेलै छी। हँ से कहलखिन हम आबै छी काकी ओहिठामसँ घुमि कऽ। तऽ ठीक अइ। हँ? कते कखन गेलक, कखन भऽ गेलक? गेलै, आधा घंटा भऽ गेलै। हँ तऽ बस अबै छै तऽ पुछबै। आँय हम लांछन लगा रहल छी ने, लांछन केना लगेबै? काल्हियो तेहने रहै, आइयो तेहने यऽ। जब नहि बसै छै तऽ ओकरा जे छै मारि पीट कऽ पैसा हँ तऽ आबै छै तऽ हम पुछबै बुझलहुँ। अगर अहाँ झूठ बाजैत हैब, ककरो ऊपर कलंक देनाइ नीक बात नहि हँ छै तऽ बुझलहुँ ने। हम कलंक केला देबै? कलंक आइसँ पहिले कहियो कहलहुँ हँ? एहिसँ पहिले तऽ नहि कहलहुँ, लेकिन की हम कहू भैयोके हमर फोन कऽ सकै घरवला छलियै के लेकिन हुनका आदमी ने फोन आइयो ओकरा केलियै। की फोन करबै? ओ मनसाके तऽ कहै छियै हुनका बुझलहुँ जे दुआरे फोन बहिनके केलियै कहियो तऽ बैसै लए। ड्यूटी करै छथिन, टेंशनमे रहैत छथिन, हुनका कहि देबै तऽ टेंशन। अहाँके कहलहुँ हँ, हमर बातके बुरा लागैत हैत। अयतै तखन ठीक हम छै। पुछबै, आबै छै तखन हम पुछै छियै। हँ एम्हर आउ ने यै। कतऽ अहाँ गेल रहियै? बाहर गए थे। अहाँ तऽ कहलियै हम जाइ छी काकी इम्हर आउ। लग, तऽ बाहर हाँ कतऽ काकी गेलियै? लग, काकी के पास ही गए थे। तऽ तखन फेर अहाँ बसवारमे की करै छलियै? बाहर गए थे ना हम काकी लग मिलने। तऽ ओ जे कोन कहै काकी छै ओतऽ गेल छलहुँ? बड़की काकी ओहिठाम गेल रहियै? हाँ। आँय? है, झूठ बजै छी। बड़की काकी ओतऽ गेल छलै, तू सासुर के लाइन बसै छी। आइ तऽ अहाँके देखिके धोखा ससुराल जाने भेल। का मन नहीं है तो जहन तऽ बियाह दान तऽ बियाह कऽ कऽ दिकौ तऽ बुझै छै माय बाप नहि छौ, तऽ मुश्किल से बियाह दान केलकौ। ये टोल पड़ोस के हमहूँ लोग सब तऽ छै टोले पड़ोस के बुझलहुँ। छियै ने। टोल काल्हि मैं हमरा ससुराल जाऊँ ना जाऊँ आपको क्या फर्क पड़ता है? तू जो नहि जो, लेकिन गाँव गाँव हँसाइ छै ने नामे। हँ तऽ अहाँके देखैमे धोखा भेल हैत, जाउ। ए ठीक छै हमरा ने? धोखा भेलै ने तऽ पूछि लियौ, आरामसँ पुछियौ, ठीक छै, हम कोहरा के आरामसँ पूछै पुछियौ छी, अहाँ जाउ। जाउ बुझलियै? अहाँ अपन काम आ करू। पहले काल्हि आप झगड़ा लगाने के लिए आ जाते हो। कहिया एहिसँ पहिले कहियो भेजो एबो केलहुँ हँ? हँ नहि ठीक छै, अहाँ जाउ ने, अहाँ जाउ। ड्रामा करै छै केला झगड़ा, सम्हारि कऽ राखू एकरा। अरे संभाल सम्हारि के के क्या रखै रखेगा? छियै। अरे छोड़ू ने, मुँह नहि लगाउ, ठीक छै बौआ? अहाँ एकरा जाउ। लगबो करै छै केना साड़ी वाड़ी पहिरैया। ये बौआ अहाँ जाउ ने। टान जकाँ रहैया। एकटा अपन संस्कार देखियौ, एकटा एकर हम संस्कार पूछै देखियौ। छी, ठीक छै ने? आइ बस उठिए, कतऽ अहाँ गेल रहियै? आँ? काकी के पास ही गए थे तऽ बड़ी वाली। काकीके पास जे हम गेल रहियै तऽ ओ जे कहै छै बसवारिमे हम देखलियै, तऽ एगो बात अहाँ कहू, इएह दुआरे ने अहाँके कहै छी इएह ओ छी, अहाँ अपना सासुरमे बसू गऽ। हँ एतऽ जे अहाँ रहै छियै, देखै छियै टोल पड़ोसके लोक कते उपा उठबै छै। हँ कतऽ गेल रहियै? काकिए लग गेलियै? हम पुछियै काकीके बजा कऽ। हँ ककरासँ मिलै छलियै? अहीं मिलै छलियै? नहीं बताना। हाँ? मैं नहीं गई थी काकी के पास। तऽ कतऽ गेल रहियै? मैं गई थी मिलने के लिए। मिलैके लेल? हाँ। ककरासँ? वो फुचका लाल से। आइए तऽ अहाँ ओकरासँ मिलै के लेल किया गेल रहियै? मतलब अहाँ दुनूके अखन तक नहि छूटल हँ? हँ नहीं छोड़, नहीं भूल पाई है। नहि जे भूलि पेलियै सब है जे बियाह कर देलक ओते गिन कऽ। हँ से इएह दुआरे ये जे हम नखन कटाबी। हँ तखन ओकरा हम जे कहलियै, तखन जे अहाँ जे ओकरासँ अथी करै छलियै बलजोरी, तऽ ओ हम कहै छलियै अहाँ कलंक उठबै छियै, ठीके ने कहै छलै? मुझे लगा कि आपको नहीं पता हँ चला। तऽ ओ लोफर लुच्चा नहि छै बुझलहुँ ने, ओ देखलक ताहि दुआरे कहलक। लेकिन जँ अहाँ ईसभ करब तऽ एतऽ नहि बास हैत, तखन अहाँ अपन सासुर जाउ। हँ ससुराल नहीं जाएंगे। नहि जेबै ससुराल तऽ कतऽ जायब? कतऽ जायब से कहू ने। यहीं रहना है मुझे। एतऽ नहि बास हैत बुझलहुँ ने। आ नहि जे किछु आओर मोनमे यऽ तऽ से हमरा कहू, तखन ने हम ओकर सोचबै। मैं उससे प्यार करती हूँ। तऽ प्यार करै छियै तऽ की ओकरेसँ बियाह करब? हँ हाँ। ओ करत अहाँसँ बियाह? पता नहीं, नहीं पूछी हूँ। नहि पूछी तऽ बजाउ, तऽ बजाउ तऽ ओकरा पहिले बजाउ, तऽ बजाबू। ओ टुनकी बला हम देखाबै छियै, टुनकी बला के। हँ एहन कतौ लोकके चढ़ल बढ़ल होइ। एहि मनसाके हम कहै छलियै एते दिनसँ, झाड़ो मनसा अपना बहिनके बैसा कऽ सासुरमे, तऽ नहि, हमर बहिन बड़ दुलारू यऽ, बड़ दुलारू यऽ। हँ, आ बहिन एतऽ नाक कान कटबै छै, मोन तऽ करैए मरि जैतहुँ। अपने तऽ टट्टी भाइ ओतऽ बैसल आ एतऽ हमरा दिमाग तऽ खराब कऽ कऽ राखि देलक। हँ, एतऽ हमरा करेजा भाभी आइ की भाभिए करै छी? हँ, एक बात कहू? अहाँके ननद हमरा केला बोले? हमर ननद कै लेल बजेलकै? हम बजेलहुँ, हम बजबेलहुँ हँ ननदसँ, बुझलहुँ? बोलू। अहाँके मोनमे की यऽ? हमरा मनमे की रहतै ये? एगो बात कहू, अहाँ घरमे बहिन नहि यऽ? हाँ, हमरो बहिन। सएह तऽ कहै छी, अहूँके घरमे बहु बेटी यऽ ने यौ? अगर हमर घरवला जे हैत, अहाँके बहिन संगे बस पानिमे जाकऽ मिलक मिली करत, हे, अहाँ तखन ई केहन मोन की हैत? की बोलै हँ? छी अहाँ? की बाजै छियै? ई नहि बुझियौ जे हम घरमे रहै छियै तऽ हमरा नहि पता चलै छै यौ, बुझलहुँ ने? हमरो एहिठामका लोक चिन्है छियै। आइसँ नहि रसै बसै छियै, आइ भऽ गेलै 5 साल 7 साल, बुझलहुँ? आ रसै बसै छियै, ठीक छै? आ बड़ धूमधामसँ अपना ननदिसँ बियाह केने। तऽ अहाँ बोले ला की चाहै छियै? एते जे बोल रहल छी घुमा तऽ फिरा के। बोलै लए जे चाहै छियै से अहाँ बुझि गेल हेबै, बुझलहुँ ने? अहाँ बुझि गेल हेबै। एबर सुनू, की ओ की कहि रहल यऽ? ओ तऽ अथी इनकार कऽ रहल छै। हैं? इनकार कथी क्यों कहली कर भाभी के? जो उसने देखा है वो आके बता दिया, इसलिए मुझे अहाँ बोलना दुनू ही के पड़ा। चक्कर चलैए ने ए, यौ? तोरा से तऽ बतियाए ना छलियै जे। मैं भी झूठ बोलने की कोशिश की, लेकिन मैं पकड़ हाँ। लिया। झूठ बाजै के कोशिश सब दिन तऽ झूठे बजलो, सब दिन तऽ खेले खेले लो, तऽ झूठ किया नहि बाजब? हाँ। तू हमरा किया फंसले छी, हैं? खेल खेला मैं फंसा नहीं रही हूँ, देख लिया मिलते हुए, इसलिए आके बोला हुआ। है भाभी, हम बतियाए देखियौ छलियै। भाभी भाभी हमरा नहि करू, ठीक छै ने? थूक छका कतक थूक चटायब। देखो, ज्यादा हमरा पर सच बता दो, मैंने भी सच बता दिया। ए, कथी सच बता दिए? कथी सच जो बता? करते हो वही बोला है। प्यार करते हो ना तोरा मुझसे? से हम प्यार करै छियौ? नहीं करते हो? बाजै छै एतुका हंसी लोक मजाक में के नहीं कहले हैं तऽ तू प्यारे समझ अच्छा, लेली। तो आइ। तू भी तो बोले थे कि एतुका प्यार है, देखो लोक भाभी, छलकै। मुँह से मारि आइ के मुँह से हाँ, मारि हाथ के हाथ ठीक छै ने? हटा के रखू। हाथ में एखन फेर कहि दै छी। चप्पल देखै छियै, सीधा चप्पल लऽ कऽ सीधा चलि जायत। अहाँके ठीक सीधा, नहि होयत, ठीक कहि दै छै ने? छी। की करबै अहाँ यौ? की करबै माने अहाँ? घर बोला के हमरा बेइज्जत हाँ, करबै? तऽ तहन की बेइज्जत करब ने? हाँ, अहाँ तकरो बहिन बेटी है, संगे अहाँ समझा खिलवाड़ ले अपन करबै? भाभी के। हाँ? मैं अपने भाभी को क्या समझाऊँ भाभी? तू हंसी मजाक में तू रियल भाभी की समझ। नजर में मैं तो मैं खुद ही गिर गई हँसी तो मैं क्या मजाक नहि, बोलूँ एतऽ से भाभी? निकलि जाउ, आबै छी अहाँके घर पर रोक हमरो लऽ कऽ। मालूम है कि तोरा शादी भेलो हैं। ठीक छै ने? पर मैं तुमसे प्यार से जो करती मालूम हूँ रहतै ना। ने, तू तऽ हंसी एकर मजाक में तू रियल प्यार समझ। अच्छा, हंसी मजाक हम में तोरा तुम से बोल प्यार रहे नहीं करै छोड़ छी। छोड़, छोड़, कनक हाँ, वो मुँह से अहाँ मार के अहाँ हाथ चलू, काटि निकलू, दै छी। आबै छी अहाँके घर पर हम लोग।